यौ नरसिंह जी के काम धंधा के करे के बदला में बकरी चराबै छी यौ। हँ। तऽ पढ़ाई लिखाई कऽ लेती यौ। हँ, तऽ आब बकरिए चरेबै। देखियौ, आब बैठू, अहाँके हम बताबै छी। बैठू अहाँ। देखियौ, आइ काल्हिके समयमे बकरीमे जतेक इनकम हइ ने, बकरीके पोसैमे ओतेक इनकम किछो नहि हइ। अहाँ 10 गो बकरी पोसि लिअ सालमे तऽ बुझियौ अहाँके लाखो रुपैआ महीना आयत। आ एक गो बुझियौ खस्सी एखन 10,000, 12,000मे बिकाइ छै। आ बुझियौ, एखन पढ़ाइ लिखाइ करैमे 2 लाख रुपैआ तऽ बिहार सरकार खाली बी एड करैके माँगे हइ, बुझलियै? बी एड करू, ओहिके बाद फेर सी टेट निकालू, स्टेट निकालू, डी एल एड करू, तऽ ओहिमे 1.5 लाख रुपैआ। आब कहू, हमर अहाँके माय बाबू की हइ, बिजनेस करै लए, धन्धा करै लए अहाँके दऽ देत 1 लाख रुपैआ, लेकिन उएह करबै कि बाबू हम पढ़बै, हमरा 2 लाख रुपैआ दऽ आनिके, नहि देत। तऽ ताहि दुआरे आ की कहलकै हन पप्पा, चरेबै तऽ तू बकरी चरा, पहिले एगो लऽ ले बकरी आ एगो बकरी चला चराबैके सीख ले, प्रैक्टिस कऽ ले, ओहिके बाद 10 गो बकरी खरीद देबो आ 10 गो बकरिए चरै है। पढ़ै लिखैवला नहि छै, ताहि दुआरे की कहू, मुसीबत आ गेल हन हमरा ऊपर। तऽ बकरी देखै छी, भोरे भोरे भेज देलक हन बकरी चराबै लए, तऽ बकरी एखन चरा रहल छी। आ नौकरी चौकरी तऽ बुझियौ आब भुलिए जाइ छी, किएकि घरके आदमी तऽ खर्च करै नहि हइ हमरापर। आ एखन उएह जे कहबै कि जे हमरा कोनो दोकान खोलै लए, जे दोकान खोलै लए पैसा तऽ तुरन्त दऽ देतै, आ नौकरी करै लए चाहे बाहर जेबै पढ़ै लए 2 लाख रुपैआ तऽ नहि देतै, बुझलियै? तऽ आब की करू, अपन बकरिए चराबै छी आ इएहसँ अपन पेट पालब। आ बड़का टाके बिजनेस खोलबै, बुझलियै? बकरीके ए हियेँसँ बकरीके लेनदेन करबै। 5,000मे बकरी लेबै, 10,000मे बेचबै। 10,000मे बकरी लेबै, 15,000मे बेचबै। आ इएह बड़ बहुत बड़का बिजनेस खोलबै, बुझलियै? तब आब की करू, इहे छी।